के निकल कैसे नहीं जाए छोटका छोरा के घर से बहै छी अलगे। अरे ओकर टेंशन छोड़ ना, ओ खा लेते धिया पुता उठि कऽ। खा लेते। बुझै छी हम जे बर्फ अकेले आबै छलियै बेचै लए तऽ ग्राहक सब नहि चपै है, आ तू रहबी ने हमरा साथे साथे तऽ ग्राहक सब टूटि पड़तै। देखली एते मातर बहनी भऽ गेलै। नीक कमाइ होइ छै ने। हँ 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 हँ। ठीके छै, आबै जाउ आबै जाउ, हमरा से के बर्फ खाइ। हँ हँ, अहाँके साँझ के बरफ खाउ। हमर साया बेचै छै ने, हम दुनू साया बेचै छी। अच्छा, तऽ अहाँके बरफ खाउ कि अहाँ साँझ के बरफ खाउ? रे हमरा सै के बर्फ खबै तऽ हमही ने निकाल के देब, दोसर कोई नहीं मालिक छी ओकर। हमरा सै के बर्फ के हमही टा मालिक छियै। दोकान ना की भेलै, सै। सामान एनी भेलै, हम भेलियै। अहाँ केहन छी बरफ बेचै वाली? जा अपन साँझ के कोनो दोसर मनसा के मुंह में हगे जाइ छियै कि अपने सै संगे हम घूमै छी की? हँ। हाँ? आ लेबै बिजनेस के में तऽ दुनू बाजू। प्राणी मिल के एते बिजनेस ज्ञान करे नहि तब हमरा चले है। बाँटू। कोन लेबै से कहू। केहन केना या देखो देखो। आँ? ने पहिले केहन केहन है? हाँ। है कोन लेबै के से कहू ने तऽ पहिले। अहाँके साँझ के बर्फ, अहाँके बर्फ रहतै तऽ नहि देखभाल करऽ पड़तै, लेकिन अहाँके साँझ के बर्फ छै तऽ देखऽ पड़तै ने। हाय, कथी के हल्ला गुल्ला छै? ई मौगी के मालूमे नहि छै कोन बर्फ लेतै। अरे ग्राहक से जल्दी करू ना। सुनू ना। हाँ। कहिना अहाँ अपन बर्फ ओकरा देखा कहै छै दियौ। हमर साँझ के बर्फ लिअ। देखा दियौ, देखा दियौ। हँ। हाय, मौगी सनकाल छै, साँझ के बर्फ किया बेचै? हाँ तऽ हमर सैह बेचैया तऽ की हम के बहू के बर्फ लेबै? हाय, तऽ से कहने छै हमर से बर्फ बेचैया तऽ से के बर्फ। अब केना कहबै कि हमर सैह बर्फ बेचै छै? हे अबै जा जाउ, अबै जा जाउ। देखियौ, उजरा- कि हमर सैह बर्फ, सैह के बर्फ खाइ जाउ से कहबै? देख। अरे उजरा लेबै कि करिका लेबै से बताउ, लेबै? हाँ बाजू, जल्दी बाजू, सब कुछ के व्यवस्था छै। बजै छै। है कहि देलियै हन बर्फ वाला, मुँह सम्हारि के अहाँ बात सब- करियौ, नहि तऽ झेले चमेटा दऽ देबै। ए सब कथी ए बेचै छी? ए नानी मार देबी हमरा सैह के कोनो उहे दुआरे तऽ चमेटा। अपना बहू के साथ में लके घुमै छै। हाँ। मौगी हमरा से झगड़ा करतै ना तऽ हमर बहू झोटा धऽ लेतै। झोंटा की लसारा लगबै। हाँ। आबै छै हुनकर गाम में बेचै लए, अहाँके बहुत झोंटा धऽ लेतै। हँ। कनिया सुनो ने, मर्दावा के देखै छलियै एते दिन बरफ बेचै, लेकिन बस से केना दै संगे छियै? मौगी केना दै छै? केना दै छियै? आ पैसा से दै छी, केना दै छी? देखियौ। पैसा कै रुपया दै छियै? ई भेलै करिका, ई भेलै उजरा। ई हमरा सै के करिया का बरफ भेलै। हाँ। एकर नाम छै चौक कथी? चोकोबार। चोकोबार। ई तऽ एक हाँ, आ ई छै हमरा सै के लॉलीपॉप। हाँ। सुट सुट मुंह में खाए वाला, बड़ा सुअदगर। कनिया देखियौ। बस कहबै। ई ठीके ने बजै छलै, हम तऽ कुछ और सोचि लेलियै रहए। है ग्राहक सब कते भीड़ लगलै, जल्दी दियौ ना, दियौ ना। हाँ हमरा हाँ, लेबे के तऽ लिउ, नहि तऽ जाउ। हाँ हाँ, बाजू बाजू, क्या लेगा? लेबै बरफ लिअ। करिया का लेगा कि उजर का? हाय, गुजर बाजू ना यौ, बाजू ना। हे उतरियो ना। दू ने। उतरियो ना। नहि नहि, एहने दू। उतरि के बेचबै। यौ हमर बहू दै छै सामान, हम तऽ छियै ड्राइवर। चोकोबार। एकर हाँ। मालिक। रुको रुको, पैसा दे के जाना पड़े। एगो हमरो। हाँ। दियौ दियौ दियौ। देखियौ ई मर्दावा की कर ओनी है चोकोबार ओनी। सब बर्फ में के पैंट खोल खोल के रख देने छै। ले। हाँ मम्मी देतै। हाय, हाँ। के है? हमरे धिया पुता छी। पाइल पाइल। हाय, देख। आबै जाओ आबै जाओ, जा। हमरा से के बर्फ खाओ। हाँ। गे मौगी, देखलिही तू हमरा कहै छली मर्दाबा तू हमरा संगे संगे किया घुमबै छै, देखली तोरा आबिते माता कते ग्राहक सब चपे लगलै आँय, कते गहिकी सब आबे लगलै। कोनो भी धंधा अगर बिजनेस खोले के हो तऽ बहू के बैठा दी काउंटर पर, ऑटोमेटिक धंधा चले लगतौ, खूब धंधा नहीं आब तऽ लगतौ। हम सब दिन अहाँ संगे करियै, हमरा दूगो सिंघाड़ा खिया देब चौक पर। कोई बात ई आइसक्रीम वाला क्या है? के है? हमर से छी। आ से छी? हाँ। है है कतऽ भागल जाइ छै? ये हाय हाय लऽ के भागल जाइ, देखियै। देखिए कुमारी, पैसा दे, पैसा दे के जाएगा की? एगो मौगी तऽ भागि गेल। जाइए सर, जाइए, पैसा ला। हाँ हाँ, की भेल, की भेल, की भेल? पैसा हाँ? बर्फ ले लेलक आ ई पाइ गाड़ी देबे ने केलक, के भागि है? जाइ। तऽ हमरे आदमी छियै ने, तऽ हम दै छी ने पाइ। अच्छा, तब अरे जा। बात। तब जा। और लऽ लेलहुँ? हाँ, धिया पुता लऽ के लेलकै? हँ, धियो पुतो अच्छा, सब लऽ ठीक छै। हम जाइ छी, दऽ देब पैसा। हाँ, हाँ। ठीक छै। आ केना केना और जे हमरो खोए वाला अछि कोनो? बाप रे बाप, अहाँ लेल छी रखले ढिंढा आइसक्रीम। नहि नहि, बढ़िया, अपने ढिंढा जकाँ। आइसक्रीम। अपने जकाँ। सुट से मुंह में रखबै आ फटाक से लील जाय। ये बुढ़वा के लिए ने आइसक्रीम नहीं है, देखियो बउआ। दियौ ने एकटा बुढ़वा के दियौ ने, अरे चाचा के बुढ़वा दियौ। के लिए बूढ़ अरे आइसक्रीम हमरा नहीं है। तो प्रसिद्ध बुढ़ा चाचा छै। अहाँ ला खोआ वाला आइसक्रीम खेने छी? पुआ वाला। आइ ऊँच सुनै छी, खोआ वाला, खोआ वाला। बहिरा बुढ़वा बुझा सुनाइ नहि दै। खुआ वाला। खोआ वाला। केकरा खुएतै? औ खुआ वाला, मलाई मलाई दूध के जे मलाई बनै छै ओकरे खुआ। केकर दूध के? हमरा दूध में जे छाली पड़ै छै ना काका हो, हाँ। ओकरा सुनै सितुआ छथिन आइ नाम छी छी छी, हम तोरा दूध के बर्फ के किया खेबा हे? बर्फ बर्फ वाला छियै। महींस के दूध के है। महींस के दूध के छै। एना कहियौ ना ओ जे कुछो से कुछो बुढ़वा बजे सठिया गेल है बुझाइ है। आँय? अच्छा लाओ मोटका बर्फ देबे, मोटका कथी कहे बुआ, मोटका वाला दियो दियो भर दियो। मोटका वाला होय है। मोटका के साथ साथ लमको होय छै। नहीं नहीं वो हमारा दांत में लग जाए। दियो अथी वाला दियो। हां तू सैया गइल वानिया। हाय हाय एने आवा। आए एमा सुना ना, एने आवा। इला ई जे छै खैला के बाद जे ह पेरू के नीचे ठंडक बरतो। हां हां पेरू के नीचे ठंडक बरे। हां मुंह में खाइए कि कहीं और में है? हां ई मुंहे में खाइए। ठीक है। ये एकटा हमरो दियो, एकटा हमरो दियो। जा जा है साइड साइड। काका हम पाई दो दै छियै, पाई दो दै छियै, अहाँ नहीं चिंता करब। अच्छा हां बढ़िया बर्फ ने जी। हां नहाय तो तोहर केस नहीं टूटा। पैसा लाओ पैसा। हैया हम दै छी दै छी। अहाँ के क्या पाई देबियो? है हमर से छी। है त से छी त ड्राइवर छियै, ड्राइवर छियै। भागा ना चलो सही छियै। जा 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 हमर हाथ नै छी, हमर हाथ नै छी, हमर हाथ नै छी। भ गेलै त गलती से हमर हाथ पकड़ै छला। अच्छा एटा काज करू, पाई अहाँ लेबै कि ई लेतै? पाई ककरा? हमर से छी एकर बह छी। अहाँ बाद में नहीं कहब पाई, अब हम अहाँ के देब कि हिनका देबनि से कहू। ए हमरा दियौ, हमरा से के दियौ। अहीं लिअ, अहीं लिअ, अहीं अहाँ मां कत हमरा है अहाँ लग रहत पाई लिअ, पकड़ू अहाँ। हां आ बुढ़वा के पाई के देतै? एहिमे देखियौ ने 3टा के छै, 3टा के छै ने। हां ठीक छै। हां 3टा के भ गेल। हां हां भेलै। हां अरे क्या रुपया 30 रुपया भेलै। आ तखनी जे धिया पुता के देलकै मौगी से कता चल गेलै। जा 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 हमरा पकड़ पकड़। हे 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 छोड़ बाऊ ना, यन्नी नहीं गेलै, यन्नी गेलै। हे हे छोड़ बाऊ ना रे। करै छलु तोरा सब आइसक्रीम खेम, बर्फ खेम, ई खेम ऊ खेम, जते खाय वाला है त एगो के घुरा नहीं दै छै की। ए दलाई बेचना छै गे, जा जा दलाई बेचने छै, दलाई बेच के खा गेल छै तोरा भातार के खा जा। हां ये मौगी जाय तू गाय के बेच जा। सब कहिया जाय जंगल के लके गेला, बर्फ लके साट से घर में घुस गेला। भागला काम पाई देबा के मन नहीं छै, कहे जनवा ले छै सत्ता सोहर त औकात रखले बुआ के गे। ये तोरे भरोसे जनवा ना हमरा बर्फ के पैसा, बर्फ के पैसा मुंह संभार के बात कर। हमरा से के बर्फ, हमरा से के जनमल छौ सब की गे? तोर से के जनमल के हमरा से के जनमल छौ। जे हमरा से के बर्फ सब के निक लगै छै, सब के धिया पुता जन्मा के छोड़ देले है, तै दुआरे हमरा से के बर्फ लके भागला। आ पैसा देबे में खसैया घुसल दे, हमरा पैसा ला, हमरा से के बर्फ के पैसा ला। आ खा हमरा से के उजरका बर्फ हाय मोट मोट हाय बर्बर पैसा ला, पैसा ला। देखो त जाय छली पैसा दै ले, सब से निकल गेल। पटपट करे छै, पटपट करे छै। वो माछ वाला मोह पता ने हुलबुला देलक 30 रुपया के हिसाब में, तै दुआरे न त हम त कलर ध के तोरा रतियौ ले ले पैसा। ने चाह का कलर धरही त बलाज में हाथ घुसिया के पैसा ल ले। बेसी बाज ने हले पाई ले, पाई ले। हां लबर लबर कर 30 रुपया से 30 रुपया खून पसीना बहाबै छै दुनु साय बा। हां दोसरे बहाबै छै अपना ले बहाबै। जन्मा बेला हमहु साले साले 5 गो जन्मलियै। हमरा जान जान के एको बेर बुरा जन्मा बेला हमहु जन्मलियै 6 गो, भले ओकर कुत्ता काट लेलकै मरि गेलै। हैं अखनो 5 गो घर में 12 गो जन्मा ली त त जन्मा न सकी। हां जा हमरा दे बर्फ खाइ छै त बच्चा के खियाबै छै, औकात नहीं रहै छै। ए कह दे औकात के नाम ले ले तो ठगरावा लगबा। ई सब आते हैं डार्लिंग, रुको 30 रुपया का सवाल है, सस्ता ये देबो। ये भौजी एगो मुंह में खाए वाला दियो त। गारो में खाए वाला छी। भौजी लागत अहाँ के? भौजी लागत बुढ़वा कह के वो सबके भौजाइए भ गेलै। ई भौजी कह कह के लाइन मारे चाहै छै, ई छड़ा सबके हम नहीं बुझै छी। ली बाप एगो दियो न त। नसीब लेकिन टांग उठैले बिजनेस चल रहले दंदना। हां की बात? एगो दियो ना, एगो दियो ना। हां मुंह में खाए वाला। है हमारा, हमारा मुंह में खाए वाला एगो दियो ना। मुंहे में खाए वाला बेचै छी, घर में खाए वाला नहीं बेचै छी नै। हां अच्छा ठीक छै, ठीक एगो हमरा साय के ललका लेबै कि उजरका? करिका की उजरा? ए करिया का की उजरा? बरफ बरफ। हां करिया बरफ रखने छियै आ उजर को रखने छी। उजरका दियो ना। सेहो छै उजर के खावे में क्रीम छी। हमरा साय के क्रीम भले सामान उ दे। जाओ आबै जाओ आबै जाओ, लेकिन पाई हम लेब, पाई हमरा देबै। लिया हां लिया। हां पैसा लाओ, पैसा लाओ। हम त फोने पे से भेजब। फोन पे से? हां फोन पे चलबै छियै ना। हां बुझै छियै। कहां बुझै छियै? फोने में पैसा घुसियबै। फोने में घुसियेतै? त मोबाइल खोल दियो, ओने में धइते दियो। कवर खोल दियो, कवर कवर में पैसा निकालू ना। कवर में दियो। हैया हैया घुसिया। ए की करै छियै पैसा कहलियै फोन में देबै तऽ दियौ ने हैया पर्स रखने फोन छियै में दै छियै ने एना करबै तऽ अपने ने चलि जेतै। जा जा ई कोन बात फोन पे में। हाँ, हाँ, अरे एना बाजू ने, कहै छी फोन में। उएह कहलियै फोन में ने। देबै तऽ फोन में पर्स बनल है कन दादी। फोन पे में डालतै। ओ डालू डालू। लाउ लाउ। ऑनलाइन मारबै ऑनलाइन। हाँ, हाँ। 10 रुपया के छै। लिअ मारू। भैया लिअ देखियौ भऽ गेलै। हाँ चलि भऽ गेलै। गेलै। हाँ हाँ जाउ ठीक छै। मुँहे मार खायब लेकिन। हाँ हाँ। लिअ देखलियै। हमरा भूख जाग गेल है, 4 गो सिंघाड़ा। चलू ने चौक पर तऽ चलू। छोला समोसा खियाबै छी। एक घूम जबै साँझ साँझ, एगो मोबाइल कीन के छोट बाबू छौरी के दऽ देबै आ काल से पार्लेजी कीन के सब छौरा छौरी के धरा देबै। फेर से मौनी आउ ने, बैठू ने। अभी चलू ने, बेचे के समय। तऽ बैठू ने,